कथी करै छियै यौ? अहाँ तऽ कुटियो ने काटने छियै पत्ता। आँय, अंगना घर पहरैत रही बौआ की भेल पत्ता के टोनि टोनि के दियौ। देखियौ बड़द और खड़े छै हैं पेट में कड़ा लगल छै भोर तऽ खाय लए नहि देलियै बड़द का। हम तऽ काम धंधा करते भाव पर तऽ मौजूद रहियै तऽ दियौ ने टोंगिया के हम केना देबै। अच्छा हम ओते ऊपर बांसो पर चढ़ल रहियै आ बांस के पत्तो तोड़ के लाबियो आ हमही खाय लए दियौ। आधा काम अहाँके करऽ पड़त। नहि करब हम आधा काम। नहि करबै? करबै तऽ अहाँ करू। अहाँ मरद छी कि बरद छियै यौ? एकटा ओहो नहि केलियै, की केलियै अहाँ? अहाँके मरद कतऽ गेल? हमर मरद तऽ गेल हेतै, ओ तऽ टोल पर गेल छै कामसँ। काम से गेलै नेतागिरी से ओकरा छुटिया ने जाय। ओ अहाँ मरद से कथी छियै हम? हँ? ओ अहाँ हमर मरद छै, कहियो केने नहि छै, अहाँ तऽ सब चीज केने छियै ने। केना छियै तऽ हम अपना लए सिखलियै कि अहें मरद लए अहें लए नौकरी करे लए। हमरा से बकटेटी किया करै छै बौआ? जाउ ने कनि काटि के दए दू माल दाल के की हेतै? एको बेर हाथ नहि। किया जेतै? एको बेर नहि देब हम। नहि देबै? नहि, कुटियो ने काटि लेते देखियौ तऽ, ई के खेतै? एतने ई कथी खेतै? ए, भैंस खेतै कि आखिर गाय खेतै कि सुनू, बकरी सुनू। खेतै? आखिर जान छी हम करके देब, हम कुछ नहि करब। हम अपन घर आंगन के लिए भेले हमरा। आ काटू ने, काटि के दियौ कि नहि दियौ कुटी हमरा मतलब नहि छै। कनियो लाज नहि है ने? हे? ई हमर जान मुँह से है। मारि के बाजू कहि देलियै अहाँके। हाथ नीचा करू। मुँह से मारि के हाथ नीचा करू ने। कथी करबै से यौ? अहाँके हम जान छी, अहाँके जे हमर जान नहि छी तऽ अहाँके जान छी हम? हमरा ई आँय? सब नहि करेला, हमरा बाप माय सिखेने छै, हम नहि करब। बाप माय सिखेने छै, बाप माय सिखेने। बाप माय नहि सिखेने छै, चुप नहि बाजू अहूँ। हम जाइ छी, बाबू के बजा लाबै छी। हँ तऽ बाबू के, बाबू बजे, बाबू की करतै? बुझाइ छी यहाँ एलै तऽ पोस लगे तऽ हम एहन भेलियै यहाँ। बड्ड बजै छी अहाँ। अहूँ बड्ड बजै छी, बस नहि बाजू कोई देलियै। आबऽ दियौ, आबऽ दियौ, हम बाबू के हम हल्ला कर- बाबू हो। बुढ़वा की करतै हमरा? ए, हाँ, हाँ, कथी का हर हर कर- देखा तऽ हम एते ऊपर बाँस पर से चढ़ि कऽ पत्ता तोड़ि कऽ लाबलियै कते उठै नहि छै बोझ उठाबऽ तऽ उठै नहि छै उठै नहि छै। हमरा आँय? केना उठते? दूटा लाठी पर चलै छै और हमरा कैसे उठबै ला? बाबू, आ तब के हम अपन नैहरा में कहियो कुटी काटने नहि छियै, तऽ ई केना हमरा कहै छै पत्ता टुंगिया के दियौ, कुटी काटि के दियौ, हम सकबै करै लए? अच्छा सुन, नैहरा में कहियो नहि केने छ तऽ की कतौ नहि करऽ पड़ता तोरा? हम नहि आँय? करब कुछ, हमरा नहि नैहरा- सिखल छी हम। ए बेसी जे सुना तऽ कथी कहै छथिन? नैहरा में कर नहि कर आ ने बाबा एतऽ आबि कऽ करऽ पड़तऽ, बुझलऽ? एतऽ सब करै छै तऽ तू बैठल रहबह? नहि आँय? पत्ता टुंगिया रहैया हमरा, नहि कुटी काटल होइ छै, हम करबै की? तऽ सीख। हमरा हाथ कटि जायत ओहिमे। हाथ कटतै। बाबू, हाँ। हमरा कहले की हाँ। जे तोहर हम नौकर छ, ई हमरा मुँहे लगल उठै छलै। एक ए। काम कए के एबै, भुखले छियै आ तब माल जाल के खाय लए देबै हम? यहाँ संस्कार छै, यहाँ संस्कार छै एगो परिवार के, एगो जे अरे। नर नारी रहै छै, ए यहाँ भाई, सुबह कथी छै? हम नहि रहै छी अंगना में तऽ हमरा कनिया के तोरा आर के उला चुला करै छी, की बात छै रे? उला चुला कथी लए करबै हम? कते बात तखनी से पाइ देलकै देखियौ ने। चुप। भोर से हम दतमैनो नहि केलियै, कहलियै भोरे जाइ छियै बाँस में से पत्ता तोड़ि के लाबबै, भौजी कहबै तऽ आब कुटी लगा एतै, हमहूँ बरस कए कऽ जलखै खेबै। कहै छै अहाँके नौकर छी से कहतै तोहर बौरिया। तऽ की छी? नौकर नहि छी तऽ की छी? रौ। नौकर छै, ए, की बाबू छी? सुनो। ए, ए, ए। मन बढ़ा के राखि देने छै ई मन अपना बढ़ा बौरिया पर। बढ़ा के छोड़ देलकै छोड़ अरे देखी चश्मा रामलाल। पहिरैया। देखी ने, देखी सुनी। कथी लए चूसा लाल के एते दबकाबै छी रे? कथी लए दबकाबै छी? ए हमरा सब छोट छै कि जेठ छै गे? छोट छै। तऽ छोट छै तऽ छोट जोगार रहतै कि जेठ जोगार रहतै? ए, रौ, रौ। वाह, बड़ी नीक से बाजै छी। उ बेदरा उठलै हँ, एकटा पत्ता नहि छलै दुआरि पर, की दैतियै भैंस के? ओते एक बोझ पत्ता तोड़ि कऽ लाबलकै, चायटा नहि पीलकै। तू एकदम टम्परेरी कए कऽ चायो पीलही हँ नेतागिरी। उ बेदरा के जान देह छै ने रे। पत्ता तोड़ि कऽ आनलकै तऽ बड़का काम कए लेलकै अच्छा अपना। रौ, रे तू अच्छा ई ए तू घरो वाली दबदबाबै छौ, तोहूँ दबदबाबै तू छी चुप चूसा रह। लाल के, कथी छै रे? ए, हमरा बजऽ देबै। हरदम रे, रे, हरदम रौ। जखन आबै छै, अरे रे। हैं, डाँटिते रही, देख, हे देखी, अच्छा, देखी। ए। देखी केना अच्छा, बजै रौ, छै। रौ, ई बड़का काम नहि केलकै तऽ तू की पहाड़ उठा के लौला? हाँ। पहाड़ तोड़ला, की काम केले हमरा कहै तऽ? के ने काम केलकै? नहि तो की काम केले? अच्छा, केला तऽ अरे नीक बात। पंचायती में गेल रहिए, केहन वहाँ से पंचायती चौक जाना? पर चाय पीलिए, हाँ, हाँ। 5-7 गोला का कहने रहिए रे पुआर झाड़े ला पैसा देने रहिए, जान का आने ले गेल रहिए, ई सब काम नहीं किया। अच्छा, कहाँ जा। आयल छौ एकोटा बा? कहाँ आयल? चुप यार, चुप। अच्छा, क्या ता जौन एलौ? आबै छै जलखै खा कऽ। ए, जलखै खा कऽ एतै? अच्छा, राइतो में सुति के कहिते ही आबै ला। 12 बजे अच्छा, तोरा आर के मन की छौ? ई छौड़ा जे हमरा कनिया से मुंह लगबै छै, हाँ। भौजी छै एकर की कथी छै? अच्छा, एकर भौजी छै, बुझले। तू अपन कनिया के ओतऽ मन केला बढ़ा के छी रखने? हम की कहलियै? हरदम मैं तू कथी चुप लेकर ना। आर आबै छौ काम अरे, करे ले रे? चुप ना, तू चुप ना। बोल छौ। हमरा कुटी काटल नहि छै, पत्ता टुंगियल नहि छै, कहै छै उएह करे ला। खाली हम केना करबै कहियौ ए, तऽ? खाली लोग कह कह के देता, ख्याल हेतै ने। ए, पढ़ल लिखल छै, पढ़ल लिखल छै, तकरा जे कहै छै पत्ता काटि कऽ दह, यही खातिर। अच्छा, पढ़ल लिखल छै तऽ पढ़लो लिखल वाला काम कहाँ करे छौ? अरे तऽ पढ़ल ना। लिखल जो लोगे का नौकरी का खियत। ए, चुप रह। तखनी घर अंगना ए। बाहर लिए भाड़ा पर बाबू, तो की बाबू, करबियै? ए, चुप ना, चुप ना। ए, तोहर बहुरिया पढ़ल लिखल छै, हम लिखल पढ़ल छियै, हमहूँ तऽ पढ़ल लिखल रो, छियै। पढ़ल लिखल छौ ओ पढ़ल लिखल छी रे बकलेल हा, भैया ले। 3 बेर मैट्रिक में फेल करना छी, पढ़ल लिखल। तऽ की भेलै 3 बेर फेल कए तो कऽ? फेल करना छी ई काम सब ने करबी तऽ की करबी? पास केलियै ने तोर फेर? रिकॉर्ड छौ छोड़ा, रिकॉर्ड छौ रे। ए, घुरि घुरि कथी छौ? पढ़ल लिखल छौ तऽ घर में बैठल रहते, यहाँ पढ़ला लिखला काम जेतै तऽ? परीक्षा देना छै, नाम निकलते तब ने जेतै नौकरी करेला। आ नाम नहि जाबे तक निकलते ताबे तक की बैठल खेतौ घर में? कि कोनो घर में धिया पुता, गाम में घर में धिया पुता नहि रहै छै, ट्यूशन पर होते, कोनो काम करते, से कहबी तऽ नहि हेतौ। आ धिया पुता एतै तब ने ट्यूशन पढ़ेतै। एते तऽ ई बुझतै तब ने हम पढ़े खोजैत रहै छै से कोइ छै कि तोरा नहि? का दुनू गला छोड़ा के मन सन का के राख देला या तोरा मौगी के मन सन के देने छी। भैया के भैया बना के देते भौजी के आब खाय ला। हाँ, देही गा। देसी मुर्गी आ बिलाती अंडा रे करकी। रौ, उल्टे देखी मैं, बड़ उल्टे फकरा देखी मैं पढ़ै केना हाँ। बजै छौ। ए, चलू। हाँ, जा। तोरा के धंधा हम जानि गेल छी। हम कतऽ चलि जाइ छी, हमरा कनिया का ई सब हरदम लुलुआबैत रहै छै। कदी भागि के आयल छै? आ तोहर कनिया चुस्सा लाल के एकदम से मुंह लगा के क्या न लिया क्या पढ़ लगा लिख लगा नहीं तऽ हर नहीं जोतै, कुट्टी नहीं करतै, माल जाल का नहीं करतै, तऽ एकर सूरज धो धो तू पीतै। तऽ जा, बड़गिरी जा। करबी आ कमा के खियत ओकरा। ए, पढ़ल के देखली? लिखल, ए, पढ़ल के नहि लिखल के से अपन करम के ई फुटल हाँ। फुटौल के अपन तू कमा के खेबही, एकरा कमा के खेबही। ए, की बजै के? तऽ केला बजै छै तोहर बहु? केला बजै हो एकरा पर ओते? हम कमा के नहि खिबै छियै तऽ के खिबै छै? रो बढ़ले तू काम करे वाला भगला भरि दिन तऽ बौआइत रहै छै, दोसर से मांगि मांगि अपन खाइ छै। पेट तऽ भरबे न करै हाँ। छौ आ तू my के बाप के आ भाय के सुन। खिबै छी। एकरा my बाप छौ। औरी नीचा कर औरी। हाँ। My बाप छौ, एकरा नीक शिक्षा दह। एकर पेट जिंदगी भर हम नहि पालबै, बुझला? अच्छा, आ अपना एकर मन जे बढ़ाबै छै, तोरा आरके गलती काम करै छै। हम से एतनी कहबै, चल। देखली? तू ये घर वाली के मन बढ़ाबै छी, तू जानबी। अपन पेट तऽ भरबे नहि करै छै, हाँ। दोसर के पेट कहाँ ने भरतै? मन बढ़ा के राखि देलकै, कुछो नहि। एकरा सबके ओनाहिते रहतै तऽ अलग कऽ देबै साफ। तब की? ना। तू अपन लुरि नहि छोड़ सब। ये सब कुछ हम सिखै छियै। हाँ। सब लुरि छी। काम देखी, काम केला से छोट नहि हाँ, होइ नहि होइ छै। छै। आ की करबी, ओहने छै तऽ की करबी? मुँह लगबी तू? आब जे बजै छै जेठ छोड़ि दही, करऽ दही, बुझली जेठ कि नहि? भाय छौ, मुँह नहि लगा, लोग हाँ। की कहतै? हम कहाँ किछो कहलियै? बुझलियै। कहै छै तू हमर नौकर छी। अरे, हम पत्तो तोड़ के लाबलियै, नौकरो भए गेलियै? अच्छा, नहि छोड़ि नहि दही। ने कहलको। अच्छा, अनका घर के बेटिए कहलकै जे की? ए चुप, अनका भए घर के तऽ कहब। बेटी, अनका घर के बेटी आब तऽ अखन अपन घर में छै ने। आ कहि आँय? देलकै जे की कह कहि देलकै कुछो नहि। अब मन बढ़ल छै, मन शांत करऽ पड़तै ओकरो। तऽ कहि देलकै कि की भेलै? हम जाइ छियौ। अच्छा। बड़ा सब ए, गंभीर समस्या छै घर में। समस्या के बिना हल के ने घर शांत नहि हेतै। जो जलके जलके खा ले। जाइ छियै। हैया देखी ने, नेताजी एगो जाइ छै चौक पर। जा। देखी। कहलकै चलियौ। की जा। देख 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 देख, अंगुरी कूदै छै केना ए छड़ा, अंगुरी नहि देखा से कहि दै छौ। ए, चुप चुप चुप। अपन कुछो नहि, अपन खाना पकौतै, खेतै। अपना सब खाना पका कऽ खेबै। हाँ। भऽ गेलै। हाँ, एक कुछो नहि हेतै। जा, जा, अपन जा, कमा जा। के खेतै। छोड़ आब। छोड़। हर हिसाब फाँटि देबै हम चूना दसे लगा कऽ। दिन में पता लग जेतै, नेतागिरी में पेट भरै छै कि गिरहथी में पेट चुप भरै न छै। तू केला चल, ओते चल, बढ़ाबै चल। हाँ, चल। चल, हमरा चल। लोग जे चल दिअ। चल। अच्छा, देखलियै ने घरमे की समस्या छै, केहन समस्या छै? आब ई एहन समस्या तऽ सब घरमे रहल कहियो ने कहियो। सब दिन शान्त नहि ने रहै छै, कहियो ने कहियो चलि आयल। ताहि दुआरे अपने सबके, हमरा सबके बूढ़ पुरानके, वृद्धके ई उत्तरदायित्व होइ छै, कर्तव्य होइ छै जे छोट छिन बातमे जे झगड़ा निकलि जाइ छै, समस्या भऽ गेल, कलह भऽ गेल, एहिके शान्त पारी, नहि कि आओर एहिके तिलके तार बनाबी। अपना सबके उत्तरदायित्व छै कि सबके शान्त पारू, निर्मल पारू, समस्या समाधान करू, घरके शान्त करू। आ अहूँ सबके कहै छी हम कि घरमे एहन हर हर खटखट नहि हुअ दियौ। लक्ष्मीके वास नहि होइ छै ओहिमे, बुझलियै? संस्कार भरू अपन धियापुतामे, बाल बच्चामे, तखने परिवार नीक हैत। कहै छै ने, 10टा बर्तन एक ठाम रहै छै तऽ एक दूटा बर्तन खसल तऽ कते आवाज निकलै छै। ओनाहिते 5 10 कोइ एगो परिवारमे रहल तऽ कखन तो झगड़ा झंझट कोनो छोट छिनमे भऽ जाइ छै। तऽ एहिके शान्त करऽ पड़लै, नहि कि बढ़ाबऽ पड़लै। धन्यवाद।